जन्मदिन के बदला उ मरण दिन कऽ देतै घर में से पता है ना। मौगी से डराइ छै तऽ पाइ के जुगता कर दो। गई म्या, गई म्या। देखलियै? केक, अरे वाह! बर्थडे है आज, मेरा बहुत बर्थडे है आज, मेरा बहुत बर्थडे है आज, मेरा बहुत बर्थडे है। हाय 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 हाय। आई चमका मनेबै जन्मदिन या, हो आई चमका मनेबै जन्मदिन या, अनबै केक आ बैलून किन या, अनबै केक आ बैलून किन या। सैया केक अनथिन भरि गाँव में बटथिन, सैया केक अनथिन भरि गाँव में बटथिन, खुशियों में छी हम लीन या। आई चमका मनेबै जन्मदिन यौ, जन्मदिन यौ, अनबै केक आ बैलून किन यौ, अनबै केक आ बैलून किन यौ। हाँ। बाबू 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 बाबूजी ई छथिन। हाँ हाँ, अंगना में जो मरद मानुस नहीं रहता था एहन ना करब, के का बैलून खरीद, के का बैलून। अरे हम कहै छी हमर सिया है जरा नाचऽ लगलै के म्या गई, हमर ससुर है। मरद मानुस जे है काम पता एहे के का बैलून छनना बदल कर काटे पड़ता। ओ बाबूजी, बात ई छै ना, आइ हम खुशी में कुछ नहीं बुझलिए। हाँ। पता छन हिनका किया किया कि आइ हमर जन्मदिन छन। जन्मदिन है कि नंग के नाचब भर गाँव, भर गाँव नंग के नाचब। केहन बात करै छथिन या, कनि कनि के लाज लिहाज नहि होइ छन? आइ हिनकर पुतहु छै से इएह ने बात करथिन। बाप रे बा, एना त अल्लाह दुदल के नाच में नटुआ रे ना ना नचे ना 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 नचे। हाँ? नहीं बाबूजी। लाओ ना बाल्टी जाची गाय के अथी। हाँ वाला तो बाल्टी और जाओ हैया। लाओ। लियो लौथ न त आ जाओ। आज फिर से रह अंगना में अबै छी गाय आनतै। हम तऽ अस्थिर से छियन। हाँ जान बचल, ए बुढ़बा के बात सुनो से बच गेली, नहीं तो अखन ते अगर हिनका नहीं रहते गाय माल के देखो के तो हमरा 20 गो बात कहते कम से कम बिना गिन ले। लेकिन हमर घर वाला कहाँ रह गेले बुझत, कहाँ गेले अखन तक? कखन से हम शायद सबेर के तैयार छी बुझत, कियाकि आइ हमर जन्मदिन है तो बढ़िया जी आ बा। सबेर के तैयार। ये भाई भैया ना किया नाचि रहल छियै यहाँ? राजा जी। की भेल? अहाँ जे सुनबै तऽ अहूँ आइ खुशी के मारे नाचऽ लगबै। मारबा, एहन कोन खुशी भेल? एहन कोन खुशी भेट गेलै से हम अहाँके कहै छी ना। है ओह, चश्मा हटाओ पहिले। कैला चश्मा हटाओ? अरे आइ तऽ यहाँ के खुल के नाचे के है, खुल के नाचे के है, राजा जी का। हाँ पता है कि गाय गाय या नामे तऽ लोलो तू तोड़ देबे हम। अहाँ गिर गेल गाय? गिरबै नहि। हम कहै छी खारे छियै, अरे, खुशी के मारे। अरे कोन एहन खुशी भऽ गेलै जे एते उताहुल भेल छी? बात किया एते उताहुल छी? बात ई है, ए, बात ई है ना कि ए, की बात? आइ ना हमर जन्मदिन है। जन्मदिन? हाँ, बर्थडे। हाँ। बर्थडे है? हाँ। अहाँके? हाँ। अच्छा, हमर चल, कोई बात नहीं, कॉन्ग्रेचुलेशन, आपको बर्थडे है, बधाई है, बधाई है आप, happy birthday. Thank you, thank you, thank you so much. कहलो कि हाँ। तो फटाक से जाना केक बैलून सब किन के लेने आओ ना। केक बैलून? कहले कि अपन बर्थडे में जब हम सबको के खिएबै ना, हाँ। ओहिमे नहीं बेसी तो खस्सी के मीट कम से कम 10 किलो। अच्छा। ठीक छै, आ केक बैलून, हाँ। मोमबत्ती, हाँ। मिठाई ल लेब, सबके मुँह मीठा करी ले। ठीक छै ने? जल्दी से फटाक से जाओ आ लऽ कऽ आउ, जाओ जाओ। अरे भाई बाप के आयल हुआ 440। हाँ? एते जे फरमेलियै, एते हमरा कतऽ से रुपैआ या से हम आनि देब अहाँके? आँय? केहन बात करै छियै? एगो दूगो रुपैआ मे भऽ जेतै? अरे भरि गाँव के कहै छै आबे खियेबै। हाँ तऽ कोनो हमर जन्मदिन सब दिन एतै? ओ तऽ साल में एक बेर न आबै छै। हाँ तऽ आबै तऽ की भऽ गेलै? तऽ हमरा पास पाइ नहि हमरा यऽ। हटू। हमर जन्मदिन धूमधाम से मनाबे के या कहलहुँ, हमर जन्मदिन हमरा धूमधाम से मनबे के, हमर राजा जी, सैया जी, अहाँके दुलरिया हम कन्या छी ना। अरे से अते तऽ सुंदर केकरो बुझलियै। कन्या नहीं ने है। अरे। हाँ? अहाँके सुंदरी कन्या कहै है, बात नहीं मानबै। अहाँ सुनरी हम सुनर। हाँ। आ भरि गाँव के लोक बनरा बन। हाँ। नहीं। तऽ हमर बात मान लिअ, हमर बर्थडे मना दिअ। अच्छा। हाँ। तऽ बर्थडे मना देबै तऽ ढौओ नहि चाही। अरे अहाँ के पास होते ना, अगर नहीं है तो गांव घर में कोनो कमी है, जाके केकरो से ल लो, लेकिन हमर बर्थडे मना दू। रो भाई, कर्जा ल के तो की भ गेलै? ए ए ए ए सनक त नहीं गेला हन, कर्जा ल के हम बर्थडे मनैयै। हाँ, आई में सनके वाली कौन सी बात है? अरे बर्थडे तऽ बर्थडे छै ने, कर देलक मना चाहे अपन पैसा लऽ कऽ। देखू एने आउ, अहाँके कहै छी सबटा बात। की? देखियौ, अरे हम बर्थडे मना दे, लेकिन अखन हमरा पास पाइ नहि यऽ। तऽ की हमरा पास हमर हमर बर्थडे फेर से घुरि के अयतै अगला महीना में, तहिया से मना तऽ नहि देबै? एतै, से तऽ तब हम कुछ नहीं जानी। आइ हमर बर्थडे होतै तऽ होतै, आ ओ कोना होतै से अहाँ सोचू, हम और कुछ नहीं जानू। उठू उठू, जाओ। तऽ ठीक छै। जाओ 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 जाओ। हम देखै छियै, देखै छियै देखै छी। अगर आइ हमर बर्थडे नहीं भेलै, जन्मदिन नहीं मनलै, तऽ आइ मरण दिन हम कर देबै, सेहो याद रख। हाँ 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 हाँ, एहन बात तऽ बाजबे नहि करू, अहाँके हमरे शपथ यऽ हे। तो अगर चाहे छी हमर जन्मदिन मरण दिन में नहीं बदले, तऽ चुपचाप हमर बर्थडे धूमधाम से मनाओ। ठीक छै, हम अखन ते हम जाइ छियै, देखै छियै कतौ के। अहाँ रुकू, आ बाबू कतऽ गेलै ये? बाबू गेलै पता नहीं, गाय माल के दूध दुहो। अच्छा ठीक है, हम चलै छी तऽ। ठीक छै। अरे या, अब तो हमर बर्थडे खूब धूमधाम से मनेते के my के my. आइ तो हम खुशी के मारे तो फूले नहीं समझ छी, किया कि हाँ, सब कुछ लाबि लेते तो कभी डीजे लबै ला, आ डीजे पर में सब सखी सहेली सब दोस्त महिम के साथ हम कूदबै, कते नीक लगतै। अरे डीजे पर नचबै, डीजे पर नचबै, डीजे पर नचबै, डीजे पर नचबै। बाप रे बाप, कोन जन्मलबा डाही सब हमर गाय के नजर लगा देलक से नहीं था। आँय, गद पर गद हम गाय के खियाले जाइ छी आ गोबर कैले जाइया, लेकिन दूध नहीं दुहे दैया। धोथिया सबके मना करै छी जे बथानी में नहीं जा गोबर लेबे ला, तऽ आइ सत्यनारायण भगवान के पूजा है, आइ महादेव पूजा है, आ गोबर लेबे के बहाना से हमरा ई सुंदर गाय के नजर लगा दे। बाबू छौ? की बात? बाबू। आँय? की करै छह बथानी पर? हम अपन बाप के श्राद्ध करऽ छियै आ तोहर दादा के तीराथ। बथानी पर की करबै? एहन बात किया बाजै छह बाबू? आँय, किया बात बाजै छह एहन? कल्ला एने छियै हाल। भक्का बोली हमरा नीक नहि लागैया। बैठ ना, की कहै छै? एक तऽ देखै छी गाय के भोरे से एते मेहनत कलियै हन, आ दूध दुहे के बेर में डोल अंगना से एलियै, जल लगलियै कि मारलकै लथार, डोल फेंक देलकै। मरबै, दुहे नहि देलका? ना दुहे देलकै। अच्छा लगतै, अबेर सबेर लगतै। अबेर सबेर लगतै। कहलिया बाबू, एना एना किछु काज से एलिया तोरा ने। काज से? हाँ। आ कोन काज से आयल रे? कहलिया बाबू, हमरा कनिया के बर्थडे है ना। बर्थडे हौ? बर्थडे हौ तऽ की करियो? अंगना में गेलियो तऽ देखलियो हमरा घोघ उठैले, हम नचैत रहब लबर लबर। ओ बर्थडे हौ तऽ की करियो? नाच करे छलै? हाँ। तू देखला? देखलियो, हमहूँ नाचे लगली। ओए, बुझा बुझा, तोहर पुतहु छला, तू किया नाचला हक? आँय, पुतहु नंग लोक ससुर ओकर नाचे लए जेतै? रे बर्थडे हौ तऽ की करबै? बसिया भात है, साग है, कहीं खा लेतौ बस सुत रहतौ। आहा, कहे हमर कनिया धूमधाम से हम बर्थडे मनायब, ओहिमे चाही केक, फुक्का चाही, मोमबत्ती चाही, बुझल हँ? ऊपर से भोज भात के लिए जते सामान होई एखन सबटा कहलकै आनै लए। आब तऽ बुझक हमरा अखन तऽ दरमाहा देलक नहि से हम आनि दिए। तू तऽ कहलिया बाबू, तोरा नंग पाइ हत तऽ दहक। तू जे हलियै एते भोज भात करे आ केक कटबै आ फुक्का फोड़बै, तऽ ई सब लोक 2 दिन पहिले ने विचारलक। हाँ, ई 5 गो टोला के खियाबै, चाहे 5 गो गाँव के खियाबै, चाहे 500 के केक कटबै। आँय, अखन आब साँझ बीतल जा रहल है, रात बीतल, अखन हमरा कहलियै हमरा पास में पाइ है, पाइ है रे? आँय? आ बाबू, हम तऽ छलियै नहि घर पर, आँय, कात पर रहै छी, भोर जाइ छी, साँझ के आबै छी, हमरा तऽ एखन पता चललै ने हौ, की कहै छह? देखी बौआ, भरि दिन नहि रहे तऽ कोनो बात नहि, जो कहिया अगला साल नीक जेना मनैतौ, कहिया नहि होतौ तऽ 100 ग्राम मिश्री आनि कऽ चाय बना कऽ पी लेतौ, सुत। बुझक की हाँ। करबै? जन्मदिन के बदला उ मरण दिन कऽ देतै घर में, से पता है ना? तऽ मौगी से डराइ छै तऽ पाइ के जुगता करबै। हमरा लग नहि ले, हम कहाँ से दियौ, कहाँ से दियौ? तू ही बात, 400 के रुपया वृद्धा पेंशन मिले है, ताहिमे 150 रुपया खैनी वाला के दऽ दै छै। हाँ, 50 गो रुपया चौक पर चाय पीली भोरे के तऽ ओकरा दऽ दै छै, आ 200 रुपया में हम दवाई लिउ कि धोती कुर्ता लिउ कि बड़ बीमारी करू, कथी करू, कथी करू? बाबू हाँ? हे, तोरा हम सेवा करवा ना, तोहर बेटा छिया। हाँ। पाइ निकालक न जल्दी सन। बेटा छियै। अखन हम अपना कनिया के जन्मदिन मना लै छियै, आ जते कर कुटुम एतै, तोरा पता नहि ह, जकरा जकरा हम नौता देबै भोज खाइ लए, आ ओ सब एतै तऽ खाली हाथे थोड़बे एतै? आँय, गिफ्ट लऽ के एतै, पाइ कोइ देतै, कोइ गिफ्ट देतै भरि भरि के। हाँ हाँ आँय? चुप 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 चुप, जादे बहाना ए, नहीं। थै थै भऽ जेबहक बाबू एके दिन में, थै थै मारि रुपैआ के एहिमे आमदनी है। अच्छा ले, जादे जिक्र करै छै तऽ हमरा पास में पैसा नहीं होलै, 500 रुपैआ लेबे तऽ लऽ ले। ओ रखले रहियै जे खेत वाला पटल के गहूँम में देबै, 500 रुपैआ लेबे तऽ लऽ ले। पाने से? हाँ, लेकिन दरमाहा मिलतौ तऽ दऽ दियै, गहूँम वाला के देबै। बाबू, 500 में नहीं हेतै, कम से कम हजारो रुपया दहक ने। आ के तू को- 5 लाख के भोज करबे तऽ 5 लाख रुपया हम कहाँ से लाऊ? न है तोहर क्रिया खर्च न है, इहो में न है। देखी ने कुर्ता आर के धोती के खोल के देखा दियो कहाँ से। केना बात करै छ तू आँय, हमरा चेक करे जाना। नालायक हैया हैया। देखी। रे छौरा, आह, चाय भऽ बना। जेतै। फेर भोरे से चाय देतै हमरा। चाय ला हम तोरा दऽ देबा ना, हम चलै छिया, चलै छिया। देखला हकू पतने रहा के देवे नाम एको गो नहीं और लेमे में अगारी फोन धोथिया कखनी दू गो तोरा से नहीं जा। सबके हम दऽ एलियै नौता, सबके कहली कि हमर जन्मदिन छै आ सबके आयब, जतेक हुए ओते हमरे बढ़िया है ना। बुझो सब सखी सहेली सबके कहि देलै, दोस्ती सबके। आब बचलै जा जीजाजी के फोने नहि केलियै। कह जीजाजी के कहिए दै छी, फटाक से ना चलि एतै, नहि तऽ लेट भऽ जेतै। हेलो। हेलो। जीजाजी, गोर लागै छी। साली जी। गोर लागै छी। निके रहू, निके रहू। की हाल समाचार है? अपन तऽ की कहू, बकरी बियले हम से उएह पीछे छी हम। बकरी बियले? हाँ। हाँ। बुझाया कि दिन बकरी के बिया के छलै यो जीजाजी। हाँ। हम कुछ न जानी, आइ हमर जन्मदिन छै, आइ हमरा घरे आ, दुनू प्राणी दीदी के लऽ के आउ अहाँ। हम आबि जेबै तऽ फेर बकरी के के देखभाल करतै? अरे एक दिन ला छोड़ दियौ ना। बाप रे बाप, छोड़ि देबै तहन तऽ कुत्ते खा जेतै बच्चा सब। बुझियौ केहन बात करै छियै। अच्छा ठीक है, नहीं छोड़ के अयबै तऽ दीदी के छोड़ दियौ, लेकिन कम से कम अहाँ आउ। हमरा आबैए पड़तै? आबिए पड़त, के के जन्मदिन छै हमर, नहीं अयबै तऽ हम फेर तऽ कहै छै कहियो नहि बाजब अहाँ जरे। ए तब तऽ के कथी सब के भोज भात करै छी? अरे आउ न, एकदम धमगज्जर होते आय। ए हमर तहन तऽ birthday मजा छै। भऽ जेतै तऽ। ठीक है, जल्दी आओ, रखै छी। ठीक छै, राखू, आबै छी। हाँ, जीजाजी के फोन कर दिलिए, अब तो बढ़िया है कि ये सब कुछ चले तो यहाँ जा सबके तो कह दिले बुढ़िया के कहबे निकलिए। माय, गोर लागे छियन, आशीर्वाद दे तो नाय। खुशी रहू। आइ ना हमर जन्मदिन छन। हाँ। हाँ तो कहले हमर जन्मदिन ने अइथिन। अच्छा, आयब। हाँ हाँ, अथिन ग। आइए। आँय? असगर आयब कि पोतो पोती के लऽ के आयब? अरे पोता पोती नाइत नतनी यानी कि पूरा घरे के लऽ के अइथिन। हँ। कथी के बोझ करै छियै? अरे कथी के आँय? भोज, जे जेना जुड़ते सबके भोज रहते, मतलब बहुते बढ़िया जी का भोज भात के व्यवस्था है के खाली आबि जियथिन आ सबके लऽ के अयथिन, कियाकि जते कोई अयथिन ओते तऽ पैसा बढ़तै नै। आइए, भात दालि करै छथिन कि चूड़ा दही करै छथिन? बुझो आँय, भात दालि चूड़ा दही के ला करबै हम? कोनो श्राद्ध के भोज है? अरे हम हमर जन्मदिन के भोज है तऽ मीठे मछली कुछो होतै ना। हाँ। अच्छा। अयथिन ना? हाँ, आयब जा। अयथिन ग, ठीक हाँ, छन? हाँ, आयब। भूल नहीं जीथिन ग। हाँ, आयब। किया क्यों नहीं तो हाँ। मीटर पर पैसा बुझै छथिन ना? हाँ। बुझै छथिन। अच्छा। आजकल के बुढ़िया कहूँ नहीं बुझते। चलै छियन, आबि जेथिन सब पूरा परिवार के लऽ कऽ। बुझ भरि गाँवमे नोत देलियै। हाँ, जते खियेबै कि ओहिसँ बेसी हमरा आमदनी भऽ जेतै। हमर घरवला कहतै, "आह, बढ़िआँ है, भने जन्मदिन मना लेलक।" हम तऽ ओ तऽ कहतै, तब तऽ कहै छियौ पूरा महीना मना, सब महीना मनामे तू जन्मदिन। बाप रे बाप, बड़ा लेट भऽ गेलै, राति भऽ गेलै। आँय, ओतऽ कनिया हमर आशा बटिया जोहैत हेतै, कब एतै? की हो कब एतै? चुनालाल भैया? के छा बौआ रे? ए, हम छियै। ओ राजू। हाँ। आहा। कहलियै झोरा में कथी लऽ कऽ जाइ छ? रे बौआ, आई झोरा में केक है रे। केक? हाँ। कैला? आई हमरा कनिया के जन्मदिन है ना। तोरा कन्या के जन्मदिन? हाँ। हाँ, उएह दुआरे केक लऽ जा रहल छियै। हाँ, ओहिसँ पहिले तऽ कहियो नहि देखले तोरा केक लऽ जाइत। हमर कनिया के आइ जन्मदिन छलै, कहलकै कि आइ जन्मदिन मनाइए ली, ताहि दुआरे। एहिसँ पहिले तऽ नहि मनेलियै जे बात। ए, भौजी के जन्मदिन मनबै छ? हाँ हाँ। हे, कहलियौ के बौआ। हाँ। अइहे हमरा ओतऽ अइहे। अभी तोरा टोकलियो तऽ कहै छ अभी हे। नहीं नहीं, देखी जे रास्ता में मिललो बौआ, हम सबके कहैत एलियौ। हम देखी दिलदार आदमी छी, दिल के साफ आदमी छी, बुझला कि नहीं? तऽ कते बजे केक कटेतऽ? बस बस, अखन टाइम कते भेलौ? टाइम अखन तोरा भऽ गेल 6:15। 6:15, बुझी 7, 7:30 बजे तक भइए जेतै बुझी। तऽ कते बजे चलि एबऽ? तू आ ना, तू अखन ते आबि जो ना 10 तऽ मिनट ठीक, हम पहिले। घर जाइ छी, कनि फ्रेश भऽ कऽ आबै छियै। हाँ हाँ, सजाइयो दिहे कनि, जल्दी ठीक, हम आइए। जल्दी आबै छियै, ठीक। हाँ। होला। चलै छियो बौआ। हे, ठीक है, जा भैया, जा। लइए ली है। हेतै, लइए हाँ, लेबऽ। हाँ। जब तक पाहुन परख आबै है तब तक नाश्ता के व्यवस्था हम कऽ दै छी, कियाकि अयतै तऽ सबसे पहिले नाश्ता हुनका देबे करला, नहीं तऽ की कहतै आँय, चोरा पट्टी वाली के हम जन्मदिन में गेलियै, नाश्तो नहि कोइ कुछ करबै ल। ऐसे बढ़िया किया हम बदनाम हो आँय? हर चीज टाइट से व्यवस्था रखबै, नाश्ता रहो, खाना रहो, पीना रहो, कुछ भी रहो आँय, मर मिठाई हर चीज में कुछो में कमी नहीं करबै। एहन ओहन के बर्थडे थोड़ी ना है। अरे चोरा पट्टी वाली के बर्थडे, चोरा पट्टी वाली के आ बर्थडे कोनो सब दिना होय है जे हम कुछो कमी करबै? कहलियै हम ढाई सना बना दै छी, बना के रखने रहबै, सबको आबै। आबि जेतै सबके नाश्ता देने जेबै, अइते नाश्ता देने जेबै, भऽ गेलै। आँय, सबटा सामान कर लेलियै, लेकिन एगो बात है, हमर घर वाला के कखनी कहलियै जाउ अहाँ बेलून तेलून केक फूक लऽ कऽ जल्दी से आउ, चिकन मटन सबटा लऽ कऽ आउ, लेकिन अखन तक नहि एलैया, पता नहि कहाँ रहि गेलखिन। बुझै छह? आँय, हमर जन्मदिन के दिन में एते लेट कोनो भी काम एना कहूँ करे के चाहिए? सबेर से काल लोग करे है, आजा बजा लेते डीजे तीजे सबेर कतम न कहती है जाओ डीजे बजा लो के आओ बा, लेकिन अखन तक नहीं एलैया, पता नहीं मनसा की करते खाली। हाँ, हम कतौ सुति रहलियै ना, ताहि दुआरे नहि आबि पेलियै। आबि गेलियै? गे हाँ। माय, कथी में कथी है? आ उतारू पहिले। अते भारी है से? ये अरे रे, कनबो डोलि जेतै तऽ सबटा लेभरा जेतै ई कथी केक। के खसे? हाँ। कहाँ देखो तो। या देख। अरे हमरा ओह, देखो दो ना। एना नहि यौ, नहि यौ, नहि यौ, नहि यौ। अरे फुकना सा, अरे बेलून। दा। आहा। सब किछु आनि हमर देलहुँ। नाम लिखलियै ना? अरे अहें के नाम है। आ, बड़ बढ़िया। I love you, don't touch me. I love you seat too. Hot. गई मिया, गई मिया, कते देखलियै? सुंदर केक! अरे वाह, कते सुंदर केक! कैसी ई है? तऽ सब- कैसी है? सब साल से बढ़िया एहि बेर के केक छै। ठीक है ना? अरे हमर राजा जी हमरा कते माने छियै, हम आहा। कते माने छियै, एने मानैत रहू। अच्छा, केक तऽ भऽ गेलै, बैलून भऽ गेलै, लेकिन मीट कहाँ? मीट? वन मीट? मीट बनेबै ने? मारो पाइ, अरे पाइ तऽ एकोटा एकोटा रुपैआ बचलै से। गे माय के, केहन बात करै छै? पैसा नहि बचलै, अहाँ के कहऽ के मतलब कथी है? आइयो अच्छा कोई के कहले के नौतली के कथी हुनका खिएबै? देखियौ, सबको ला हम नाश्ता बना रहल छी पहिले से कि आइते तऽ सबसे पहिले नाश्ता करवा देबै, और अहाँ खाना के व्यवस्था नहि करै छियै। अब बुझिया, खाना के व्यवस्था केना करिए? आँय, बाबू नंग गेलियै, कते जिद केलियै तऽ 1000 रुपैआ देलकै, इएह सबमे उठि गेलै। हमरा की कहै? 1000? हाँ। अरे 1000 में की होता है? आय में कम से कम 5000 चाहिए। ए, एना करू ने। किया कि मीट लेबै, पतरका चाउर लेबै, मीट पर पतरका चाउर के भात नीक लगे है। नौता दऽ देने छियै गाँवमे से सबके? सबके? अरे गांव में तो गांव में छोड़ू ना। आय। जीजाजी के से हम फोन कर देलियै। जीजा? अहाँ। ओहि बेठुल्ला सारू के फोन कऽ देलियै? देखू, हमर जीजाजी है, एहन नहीं कह सकत छी अहाँ, केहन है तऽ हमर जीजा है ना। खाइ हमरो तऽ सारू है, केहनो है तऽ। हाँ। कहलहुँ की? की? सब सब गोटा तक भरि गाँव के लोक सब तऽ एबे करतै। हाँ, आँय, आ हाँ। बुझिते छियै, बर्थडे के दिन में लोग खाली हाथे तऽ नहि कखनो आयल। आहा। आँय, नहि ने आयल। आँय, आब अहीं कहियौ, हम देखियौ कते बड़का ज्ञान, देखियौ हमरा एते ज्ञान नहि हैत अहाँके। अच्छा तऽ कहू ने, सुनै छी अहाँके बात। सब गोटा जखन एतै तखन की कयल जेतै? सबके पहिले गिफ्ट लऽ लेबै, बुझलियै? हँ। अरे ओहिमे जाय देखबै कि के पैसा दै है, के की दै है। अगर पैसा देतै तऽ उएह के खिसामे धरा के ऊपर से जाके खाँसी के मौस आनि लेबै। हाँ? हँ, उएह पाइ के। अरे केहन बात करै छी? किया हमर बेइज्जती कराबऽ पर लागल छी अहाँ? आइ, आ के पता मतलब पैसा देतै तकर बाद अहाँ लेबै मांस, तब हम जाके बनेबै। आँय, तऽ फ्री में खिया दिए ककरो? आँय? नहीं। तब? नहीं यो, ओना में धरफर में नहीं होते तब औथरत के कहूँ मीट नहीं मिलते तब फिर कहाँ से की करबै? अरे मिल आँय? जेतै ना, मिल जेतै। नहीं हम तऽ मिलतै। कखन के यहाँ नौता देलियै से क्या आँय? बजे के? हाँ, 8 बजे के। बुझक बुझक, हम कते गोरा के कहि एलियै कि 7:30 बजे केक कटा जेतै, ओहिसँ पहिले चलि अइहे। 7:30 बजे? हाँ। अरे कोई बात नहीं, क्यों होते कहीं देर पहले आबि जेतै, साई सब बढ़िया डीजे लाग ना डांस कर लेबै, बगल वाला के बुफर में के आबै लाग ना। दियौ, आबै दियौ, लोक सबके आबै दियौ, तब डीजे पैसा उ सब पैसा देतै आ उएह के डीजे मंगा लेबै। लेकिन हमरा ई आइडिया कुछ ठीक नहीं लागल। सबको एतै, गिफ्ट पैसा सब देतै, तब जाके मीट अयतै या तब बनतै, तब सबके खुएबै। हाँ, ताबे फुक्का फुकै दिया। के हाल छी अहाँ? ओते कहू हवा भरल के लोक आँय, पकड़ा के फोड़ देली, चिथरा चिथरा उड़ा देलकै। भस, हम बच गेली, अगर हम जे लगबै ने चिथरा उड़ जेती हम। बुझा, हम तऽ फूकै छलियै, कहलियै टाइट टाइट हवा रहतै ने तऽ नीक लगतै, सुन्दर लगतै। दूर जाओ, आराम से अहाँके नहि फूकब, अपने हम फूकब, छोड़ू अहाँ। हमर सारू के घर कमहर छै से नहि के, तखन से भटकि रहल छी। रास्ता सब नया नया बनै छै, ताहि दुआरे के भटकि रहल छी कि की। रे बुढ़वा। हमरा सारू के घर देखलियै हैं? क्या छे रे क्या छे रे हैं? हम की जाने के लिए तो सारू के घर का हैं? अब बोले के तमीज हो तोरा बाप दादा के उम्र के रे कहै तोरा ने रे होइ छै बाजबै के हे भाग जो हियां बूढ़ से भऽ गेलै आ बजलो के लीड नहि छै हम बूढ़ भऽ गेलियै तब हमरा बाजबै कतऽ बाजल छी कतऽ और पूछै छी बेटा सारू के घर कम्हर छै बहुत देर से भटक रहल छियै हम। हैं? तऽ सारू के घर कम्हर छौ तू न जानबे तोहर सारू के घर कम्हर हौ कि हम की जाने गेलियै रास्ता सब बनै छै ने से चेंज भऽ गेलै से देखते नहि छै घर दुआर अच्छा सारू के नाम की हौ कि सारुए नाम हो सारू के नाम भेलै चूनालाल चूनालाल हाँ। तऽ चूनालाल के बाप भेलियै हम चूनालाल के बापे लगबै ठीक छै गोर लागै छी बाबूजी गोर लागै छी गोर खूब लागै छी। सी रहू अहाँ बनिए ने अहाँ लाइन पर हाँ तखन से रे के करैत रहिए नहि तखन हम भटकि गेल छली तें हम नहि चिन्हलहुँ हँ। आइयो हाँ। अहाँ तऽ एहिमे आयल छियै कोनो पहिला बेर तऽ नहि एलियै रस्ता केना भुतला गेलियै देखियौ पहिले बेर तऽ आयल छलियै हाँ। कए बेर एलियै गेलियै मगर रास्ता सब बनै छै ने ताहिमे हम भुतला गेल ओ उ रास्ता बनै है ओहिमे भुतला हँ हँ हँ, एहि दुआरे हम भुतला कोनो गेल। बात अच्छा चलू हम अहाँके घर देखा देब ठीक छै ठीक छै चलू आबियो आबियो मुखिया जी आबियो आबियो पधारियो बड़ी सुंदर बड़ी सुंदर आहा बैसियो बैसियो हाँ हाँ बैसियो बैसे देखै छियै मुखिया हाँ खुश रहो खुश रहो हाँ ठीक छी ने हम तऽ नीक छी नीक छथुन ने हाँ हाँ हम तऽ ठीक छी ठीक छी आशीर्वाद नीक जकाँ देबै मुखिया जी आशीर्वाद तऽ हमर किया हमेशा तऽ यहाँ बनल रहत पंचायत अहाँ के सबके। प्रतिनिधि भेलियै घर भेलै हमर ओ बाबू की सारू सारू नमस्कार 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 जीजाजी गोर लागै की साली जी आर सब ठीक छै ठीक छै यै हट के हट के हट के अरे होय छै कम से कम आइ किया ना करै छी यौ जा अहाँ केहन छी राजू बैसू। बुआ हाँ अरे आओ ना अंदर आओ ना ए, बौआ छै रे बस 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 बैसे जाइयो बाबूजी आओ बैसे जाइयो बैसे जाइयो बैठ राजू बैठ बैठे छी। बैस बैसा बौआ देखै छी सजावट तू तऽ तोरा तऽ कहलियो तऽ तू एला नहि लेट भऽ गेल भैया की करै अपने से कना कना कऽ के सजेलहुँ हन चलि गेल छलियै मार्केट नहि आबऽ सकैया नहि आबऽ आय सकली कहलहुँ खाना पीना रेडी हाँ अरे खाना पीना के छोड़ पहले नाश्ता हम बने सबके नाश्ता करवा दे हाँ छियै हाँ सब काम पूरा ठीक छियै ने प्रणाम मुखिया जी आय ओ अरे सुनो ना आई नाश्ता भैया के सबके निकाल दिया निकालू ना अरे हटो पहले निकालू पहिले पहिले उतारू गई मैं गई सबके नाश्ता निकाल दे बेकार में ठंडा जेते ना लाओ हटाओ हटाओ अरे अहाँ को त नहीं होता अपने समझा दे छी अरे अपने निकालू ना तऽ जल्दी से ला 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 हम परे अरे को दे आउ, आबि गेलियै ये दीदी आज हमरा बुलाए गेली अरे फोन करे छले मेहमान के अरे कहने छली कि नहीं आओ की करबै गाड़ी घोड़ा जैसे लेट भऽ गेलै ताहि दुआरे वो ना नहि चिपकल करू हां दीदी वो तो की भऽ गेलै कनि चिपैक गेलै तऽ सारू दिक्कत होय आ चलू सब व्यवस्था ठीक छै ने चलू चाय छै चाय छै छै सब पूरा चाय छै एतऽ। हां बैसू बैसू आ गोर लागै छी अनी चला चला हंसे लगलियै यौ अहाँ सब कजरा हंसे लगलियै अहाँके मालूम पड़ल की भेलै हन की भेलै किया हंसै छियै यौ अयो की कहै छी बकरी बैंक पैदा केलकै हन भाइयो बैंक पैदा केलकै ई तऽ पहिले बेर सुनै छी बैंक पैदा केलकै कोई बात नहीं कोई बात नहीं होय है अक्सर अक्सर होय है पहिले बार के की बात है ई कलयुग ई कलयुग है एतऽ कुछ भी हो सकैया बुझल की राजू हाँ भैया यो पाहुन ई लिअ मुखिया जी के अपना मुखिया अरे अपना मुखिया जी के दिया मुखिया जी के यहाँ अपना हाथ से दियो आशीर्वाद दे ई सब कथी ला जरूरत छै सारू जी सुखले सुखले रंगील ओ लाल पानी के व्यवस्था रखै छियै ललका हेतै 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 दारू। हेतै ललको हेतै हेतै दारू मंगबै छियै ने होइए तबे ई सब नाश्ता होइए अरे मांस सारू जी खासी के। सारू जी एम्हर आउ ना एम्हर आउ ना हाँ साली यहाँ बैसू ना, बहिन ना, बहिन नंग बैसू ना कि हाँ हमरा अलग से जे है ना एगो फूल दऽ देब हाँ हेतै हेतै मांस बने खासी के ना तो ओहिके साथे बढ़िया रहबै ए तब तऽ मजा आबि जेतै आई तबे ही होई होइयो नहि उ हमरा सारू के बात है हमरा बर्थडे में एहन वन कुछ नहीं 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 एहन ओहन काटत। आउ नाश्ता करे लू ना। आहा, ये ऐसा ना हेतै, बाबू के दियौ पहिले। रुका मुखिया के खंभा उम्बा के व्यवस्था है कि नहीं? हो रे, हे ई चाउमीन खा के पठा देबा। ताबे ई होई न, अरे बाधो में उ सब त हेतै। हाय, तू तो और भाई आ चिकना उकना मीट उठ है कि एगो नहीं? बात पता छै सब कोई हम एगो बात नहीं कहलिए, हम अपन के के नहीं देखलिए। देखाओ देखाओ। ए पहिले ई सब केना भौज केक छोड़ ना, केक बात होने दे। अरे हेतौ रे हेतौ, बड़ी धूमधाम से केक भैया देखियो केक। मुखिया जी देख। देखियो देखियो, आहा, बड़ सुंदर है। मगर एगो बात कहबा के चाही। कते सुंदर केक उगो, कते सुंदर केक छै। अरे केक तब कटबै, पहिले नाश्ता करे जाओ तकर बाद हम केक काट लेबै, ठीक छै? पर्सनल बात कर रहल छी। ए कनी अहाँ सब कनी घसक जाओ। अच्छा ठीक छै, आ नाश्ता कर दे सब। हे हे हे, हे। हे, नाच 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 नाच। आज मेरा बहुत बर्थडे है, आज मेरा बहुत बर्थडे है, आज मेरा बहुत बर्थडे है, आज मेरा बहुत बर्थडे है। हाय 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 हाय, आज मेरा बहुत बर्थडे है, आज मेरा बहुत बर्थडे है। Happy birthday, happy birthday to you, to you. Birthday भौजी के तो अरे हमरा बहुत बर्थडे है, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे। आज मेरा साली का आज मेरा साली के बर्थडे है, आज मेरा साली के बर्थडे है, आज मेरा बहुत बर्थडे है। जा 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 जा, होइयो होइयो होइयो। जा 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 जा, बिना और सबको मतलब नाश्ता कर। आ जा जा, काम करो ना। बाबूजी नाश्ता कर लो, सुनाई का सुनाई ने हम ना पहुंचल। करबै हुनका सबके। अरे भैया कान में लग गेलै। कथी होइए खाली पीली खंभा के व्यवस्था नहीं है। अरे जब तक लड़का पानी नहीं ढाले छियै ना तब तक किछ मजा नहीं। अरे सब आदमी तऽ इएह बात कहै तऽ एना करू मुखिया जी, हाँ अहाँ आते रुकू, हम अखन ते हम व्यवस्था। आहा, जल्दी जल्दी। हाँ हाँ, ठीक छै ठीक छै ठीक छै। अरे मुंह की ताकत छै, नाश्ता कर ले, यहाँ सब केक काटे के छै। बाबू आबै छियै हम 10 मिनट में। सुन सुन। हाँ हाँ। कहलक कि सब तो सब अपने में बिजी है ना। हाँ। छै गबै छी। हाँ। एक पैक हमरो दऽ ने दे, जाइ छियै बथानी में मार। मार बाय बाबू, सब तऽ अपना अपने में लागल है, कर कुटुम्ब है तऽ ओकरा दऽ देबै, तू तऽ घरवारी छक हौ। 1000 रुपैयो लऽ लेले, एको पैक नहि देबे हमरा, लुलु आइले रह गेल। अहे, अच्छा हे, हे, मिलते मिलते मिलते। जल्दी कर, जल्दी। धैर्य बन के अये मरता बे हुआ। जल्दी कर। हमरा केक काटे के या बुझलिए कि ना? साली जी कैला घबराइ छी, काटबै सब आदमी मिल के काटबै। अहाँ के जे से बर्थडे बढ़िया से मनाबै। खा लिया। आ सब करके खा जा जा पहिले, तकर बाद केक बड़ा कटेबै। टेस्टी बनेल। आहा, बड़ नीक बड़ नीक बनल, बहुत सुंदर बहुत सुंदर। बड़ लाजवाब है कनिया, जे कहियौ। ई बुढ़वा के तऽ हमरा से साली जी। नीक लगे। बड़ी गजब, अहाँ जे मसाला देने में आहा। मन कहै छै औरी चट चट के खाओ। दीदी अरे खा जा जा, आराम से आराम से, केक कटला के बाद सब के मुंह मीठा करेबै। मुंह मीठा। आ तऽ बड़का पार्टी बन जाई। ए रसगुल्ला आ, छेना वाला छेना वाला रसगुल्ला दे। खाउ होतै मुखिया जी, पहिले एगो खाउ ने। बिहार में दारू बंद है तै लाइक के साला के बड़ा परेशान भऽ गेल जहाँ तहाँ। साली जी मजा आबि गेल, लेकिन जमाना मजा आबि गेल। हंसते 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 हंसते। अरे बाप रे, हाँ चलो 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 क्यों सारू, आओ ना आओ ना। साली जी आबै छी, कब के काटब? कतौ से आबै छी। देखी, पहिले बाबू छियौ, पहिले बाबू के केक देबै। जा यौ बुआ, तू तऽ यौ यौ बूढ़ बिदरा कथी ला चलि एलौ? हाँ गई मैं के मैं देखे छी कनी एकरा ये दारू पियो दीदी। गई मैं गई अपना पिता सबके पिए दे दारू। हां यो यो, आ सब देख नहीं गेली, कथी करे छी ये? अरे किया दऽ देली साली? मुखिया जी सब आयल छथुन। अरे मुखिया जी आला की भेलै? अरे तऽ सम्मान नहि करबै तऽ फेर केना हेतै? दारू पिए के सम्मान होय है? कहै छियै, बाबू के ओहिमे से हटाइए दियै पहिले तऽ। अरे दारू पिए के सम्मान होय है? बाबूए के तऽ की भऽ गेलै? आय, इएह तऽ शोभा सुंदर भेलै। अच्छा। हाँ। बर्थडे है तऽ केक कटावे ना कटावे से कोनो मतलब नहीं, आई दारू पीना शोभा सुंदर है। हाँ, पटियाला वाला पैक बने अरे पटियाला कोनो वाला। दीदी उ सब तो अपना अपना के पार्टी मने अपन क्या कभी कटबी गए वेहा देखी ना आय लोग सबके पता नहीं के भागल है नहीं भागल है जा कोनो छोटा मोटा पार्टी फंक्शन होता तो सबसे पहले दारू पता नहीं दारू शराब में की रखल छै यो पहले गई, केक जीजा काटू का ना। जीजा। अरे बेसी नहीं है ताहि दुआरे एतबे में पूरे के है ना सबके यो नहीं पियाओ ना नहीं पियाओ ना धरला फसाद भ जेतै आचन भ गेली दल के पीछे सालू जी सारू जी के जे है से कनिया के अथी छै बड अरे सिसियल है जाय जाम ना उन्ने के काम करूंगा अरे यो के हो छी यहाँ खान पियन के व्यवस्था छोड़ के के कटना छोड़ के तेकर बाद अहाँ दारू पियल सब के अरे कोई पीले पिए दियो ना। ओ मारा जानिए आहा। पीले पीले ए बाबू। मोरे राजा जिया, जिया। पीले जानिए सत्यानाश करते बुझा हमर बर्थडे पार्टी के सत्यानाश कर दे दीदी पानी में मिले तो लगे पानी जैसा और जिसमें मिले तो लगे जबानी जैसा जबानी जैसा ये रही है रामदानी मेरे सारू जी कौन बोलेगा कौन बोलेगा हम मुखिया है मुखिया उनको फाड़ देंगे चीर देंगे उतार देंगे ए, कोई नहीं बोलेगा केकरा मारेगा? कट जाएगा पचार देंगे कोई नहीं बोलेगा सारू कोई नहीं बोलेगा यो बुढ़वा पी लड़का बुढ़वा बोतल पी लड़का पूछा तो बस का हम अपने कलेक्टर है ए, मेरे सामने में कोई नहीं बोला हम मुखिया सारू बड बजे छी ई अंदर ए, मुखिया पानी मुखिया पानी हम छोड़ा दै छी हे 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 साली जी आप चपराल जी जीजा जी चपराल जी साली जी चपराल जी बाबू बड़ा छोड़ा छोड़ा हमरा हम चपाल छियो चपाल छियो छोड़ा चाचा अपना आओ सारू नहीं छोड़बे मुखिया पानी बते देबो ये टांग खींचू ना कनिया टांग किया खींचते हम तो मुड़ी खींचते अरे छियै। मुड़ी खींचते उ चल गेलै मुखिया पानी छोड़बे जा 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 अब किता किता सब गिर पड़लै सब गिर पड़लै पानी सब चीज यो सब सुधारे केक कखन कटेतै सबके सब भरभरा के गिरलै केक काटू ना बाबूजी केक ने काटथिन बाबूजी जीजा रे मसी त औरे खबर के जीजा केक ने कटेतै के दाइ के मेरा टांग को खींचो खींचो मेरा टांग सन्ने गेलै बुझाइ मुखिया जी सन्ने गेलै टांग घिचाबैत घिचाबैत अपने घिचा गेलै आ कहने मेरा टांग को खींचो टांग को खींचो कथी छै हँ? किया जी चिंता नहीं करू अहाँ के गर्दन हमरा हाथ में है हम घींच रहल छी रौ सनक जाब हम ई हमर बर्थडे के दिन में की की अंगना में भरल है मना करे चलिए सबके कि नहीं दारू शराब के लत लगावत लेकिन ना सबके सब पी के उलट गेले धनिया आई पर लेके पूछ दिया हम खेबै ये माय के माय लोग हाथ वाला का लेग पीस खाय छै टांग वाला को नहीं ई खेथिन कि खिलेथिन केहन छै बुढ़बा से ने सोने के गेला सबके सब सोने के गेला के हमरा कसी दियाला हमरा त कसिया दिया के मोहे मोह गे माय के हमर जीजो जाय पगला गेल है बुझा एकर बकरी बियले दिन अखने कहे खसी बियले केहन है ये बकरियो भी छै आ कसिया दिया छै बुझो हाय तो कोई सुनने चले गई दीदी के कभी कटबी गए हां गे तू के मर चलिए ये कुर्सी तर न छले नु काल डोर से बुझा गे के की कटे त देखे न छिवा के कटा के त पहिले छिरिया गेल है गे माय दीदी के के बर्थडे माय नहीं मनेबी त अब खा के हमर बर्थडे मनेबे देखे न छी केक कटा के छिरिया गेल है। की ये तो यही मर्दावा ज्ञान भ गेलै सब तर नाम बुझो गाता बुझो आय कहले कते धूमधाम से अपन बर्थडे पार्टी कर लेकिन सब सत्यानाश कर देलकै सब सत्यानाश कह त आब कोना के मने अपन बर्थडे एहने नौटंकी कर जेना कि हमरा अंगना में भेलैया आ वो पटी पार्टी पार्टिया रह जाइ है। ए सरकार, लेकिन हाथ जोड़ के कहै छी, कोई भी पार्टी फंक्शन रहे, छोटा हो या बड़ा, पहले पार्टी फंक्शन शांति पूर्वक करू, शांति से। अगर एना जे करबै तऽ कोना के मजा एतै? अहीं कहियौ तऽ कोनो पार्टी के मतलब रहतै? एना दारू पी के जे नौटंकी करतै तऽ हाथ जोड़ के कहै छी, जे गलती हमरा पार्टी फंक्शन में केलह, बर्थडे में केलह, तेहन अपने सब कहियो नहि करब, नहि तऽ एहिना घुमा गिंजन भऽ जायत।